अहाँ से सवाल पूछै लए चाहै छै जे अहाँ एते सुन्दर किया छियै? पता नहीं। विजय विजय के गाम में की भेलै एक बेर? एकर गाम के नाम की छौ? सब आदमी चीज है, कोनो जरूरत नहीं छै। ओना चॉकलेट अहाँके हम देब कनि काल मे। आउ। ई अहाँके माथा पर जे बड़ सुन्दर फूल लागल यऽ से अहाँ कीन कऽ अनलियै कि माँ कीन कऽ देलथि? माँ देलथि। अच्छा, माँ के नाम की छियै? सरिता। माँ के गाम कोन छियै? नैहर माँ के? पलक। पनोल। अच्छा अच्छा, अहाँ अहाँ गेल छियै अपन नानी गाम? हाँ। नानाजी के नाम बुझल है? हाँ। गाम कहाँ है अहाँके? बिहार में कतऽ? पूरा विश्वास होंगे कामयाब एक दिन। ऐसे तऽ बात भऽ गेल, किछु नारी शक्ति से सेहो बात कयल जाय, कियाक तऽ होम मिनिस्टर तऽ वएह सम्हारै छथिन। अरे बाबा। हाँ? सरवा। एक नंबर काटि लेब हम। सरवा दिया भगवान। सरवा माटि वाला बर्तन छलै कि गाड़ि छलै? सरवा हम छी ना। एक बड़का ठीक छै, चारिटा भेल, एकटा आओर महिला तऽ हम कहलहुँ हेँ। चलो, बहुत बढ़िया, ताली। चकेवा में जे जे माटि के मुरुत बनै छै ओकर नाम की की छै से अहाँ कहियौ। और हम बिहार से छी और कहबाक तऽ जरूरी है। और सामा में सामा चकेवा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर। एहि बात छी शिवानी दीदी सर। हाँ, ठाढ़ हो जाओ शिवानी दीदी। हम छी भाषा सएह कहल रहै। नहीं, और हमरो हमर भाई के ओकरा बाबू। सुंदर, बहुत सुंदर। अपने एक पतिदेव के नाम की? विक्रम मिश्रा। के नाम लिया देलहुँ मुँह से। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके लेल जे डायलॉग है वो है कि सोनिया, ये तुम जानती हो कि पिस्तौल खाली है, मैं जानता हूँ कि ये पिस्तौल खाली है, लेकिन पुलिस नहीं जानती कि पिस्तौल खाली है। शाहरुख खान के एक्शन कहाँ से? हाँ हाँ, बहुत बढ़िया। सोनिया, की अहाँ जानै छियै कि पिस्तौल खाली छै? हम जानै छियै कि पिस्तौल खाली छै, लेकिन पुलिस नहि जानै छै कि पिस्तौल खाली छै। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बढ़िया मणि भैया। अहाँके डायलॉग है कि तू लड़की के पीछे भागेगा, लड़की पैसे के पीछे भागेगी। तू पैसे के पीछे भागेगा, लड़की तेरे पीछे भागेगी। एक एक मिनट, पहले से क्वेश्चन में क्वेश्चन पहले कहो, फौजी में नहीं आंसर। हाँ का अहाँ लड़की के पाछा भागब। छोड़ी छोड़ी। तू छौरी के पाछा एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू? ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर, सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर। बढ़िया। एक चुटकी सिंदूर के दाम तू की बुझबे रमेश बाबू? की देखा दिया? भगवानक आशीर्वाद होइ छै एक चुटकी सिंदूर, सुहागन के माथक ताज होइ छै एक चुटकी सिंदूर, हर स्त्रगन के खाद होइ छै एक चुटकी सिंदूर। एहि शो के जे आयोजन केलनि, सबसे पहिले जिनका दिमाग में आयल है, तिनका बहुत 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 धन्यवाद। और आगे इतना छेद करब जे साँझ तक तक लेवा। लगा दिया भैया हाथ दस पकड़ी खुमा दिया, चंपा फूल लगा दिया। तकर बाद जखन दूटा बिलाड़ि आपस में मारि करै छै एक दोसर के दूर से देख कऽ। बहुत बढ़िया। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जोरदार ताली एक बेर।